हेलो गाइस, देखियो कते समझदार आदमी सब है, सब बैठल है ने। हाँ देखियो ओतऽ शूट भऽ रहल है, हम सब एते दूर में बैठल छी। कते समझदार छी अपना सब, बहुते गुड, बहुते समझदार छी हम सब, है ना। देखियो कते कोई चीज से समझदार खड़ा भेल सब, वाह, है ना। रैप यो यो भऽ गेलै भऽ गेलै, यो यो पीपी सिंह, ला ला ला, भऽ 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 गेल बंद। अहाँ के बात सुन के हमरा दिमाग पर असर पढ़ल लिखल वाला। हेलो गाइस, देखो पब्लिक, my God, के नाम चलू अदालत में मुद्दा कर दियो। मुद्दा है अहाँ के बिजनेस के नहीं बकरी जाकर कोर्ट में केस कर दियो। हाँ केस तो हम मानै छी, त आप केस के हम कथी करियै? करो वाला दोसरे केस का मुद्दा कहै छी, मुद्दा कह दियो। देखियो लड़बै हम 385 कहै दफा नंबर 385 के अनुसार ओकरा 6 महीना तक के जेल हेतै, 50,000 जुर्माना। हमरा ने हमर 10टा गाय रे 10 साल के जेल के बराबर है। ए सही ओसनी गे तोरा बाबा के सारा में जाके झाड़ा फिरता ई वकीलबा। ए चुप, वकीलबा ओते हगना नहीं छै, रास्ता पेरा सब के हकते देतै। बात सुन लिया, बात बुझो त बड़ बढ़िया। नीक लागत त लाइक शेयर करू। करै छी हम शांत दिमाग से सोचैत अबै छी, आ हमरा भंग केलहुँ हैं, हम जाके केस कऽ देब। हाँ त अहाँ पर नहि केस करबै, नहि त चलू दुनू गोटा अहाँ बकरी वाली के नाम पर केस कऽ देबै। हमरा नहि करैके केस तेस, जाओ हम अपने केस आयल छी।